मैं गे कोना गेली गए सबटा घास सुखा गेलै या हमरे भरोसा काटै ले राखि देने रही। गे निया ना गे म्याऊ जा कोनो जाइ छियै, माय गे माय गे गद्दा भारि करैत रहै छै। कहलियै एक मुट्ठी लार लाबै छियै, कहबै काटि दे। जहाँ एक रति किछो कह दे जाय गेल बुढ़िया के ना काय बतामत। जा कोनो माथा एक मुट्ठी लार लाबऽ जाइ छियै, माय गे माय गे गदक छुच्छे घास काटि कऽ दै छी। आँ आ मलकाइन कतऽ गेलो रे? मलकाइन अंगना में छै रे, एना किया झरे के हरदम बाजै छी गे? एना सुन तऽ, ओकरा अंगना में खायल होइ छौ, एकदम बैठल रहै छौ, ओकरा हम राखि कऽ की करबै से कह तऽ पहिने, की करबै? ओकरा की करिए, गंगा में भसा दिए जाकऽ? रे ओकरा धिये पुते नहि होइ छै तऽ हम राखि कऽ की करबै? और तोरी कहै जे राखि कऽ की करबै, आ एते दिना राखि कऽ की करबी? कहलियै आइ हेतै काल्हि हेतै, कते देखेलियै सुनेलियै, कतौ चौपट्टी अथी कतौ ने बझिनिया। देखेली सुनेली तू। सफाइ बझिनिया छौ, बझिनिया अलक्षणी, ओकरा धिया पुता नहि हेतौ। अनका घर बेटी के जे एना एना बजबी ओकरा मन में तकलीफ नहीं हेतै क्या? तकलीफ कथी के हेतै? हाँ? हम अखनिये बूढ़ भए गेलियै, हमरा नहीं हेतै धिया पुता? अरे नहीं हेतौ या, 5 बरस भए गेलो बसलो, आब कहिया हेतौ? बूढ़ में बूढ़ में हेतौ। कते गोरा के देखै छियै 10 बरिस भए गेलै तकर बाद धिया पुता भेलै, आ तोरा तऽ ओहिना हरदम मन औगतायल रहै छौ, मने जो कखनी पोता पोती के देखी। मरि जेबै तब हेतै, मरि जेबै तब। अपना सबके बात छै, ई ऊपर वाला के लीला छै। बोलो से जे है ना से हरदम होकने रहतौ बात के। हमरा मन नहि कहैया, लोकके धिया पुता देखै छियै कोनो से आबै छै दादी दादी ढुनमुन टुनमुन करैत रहै छै, हम कथी करबै? मरि जेबै तब देखबै। आ हम ही कहि देबो दादी 2-3 बेर तऽ हेतौ ने। रे तू बेटा छै, तू हमरा केना दादी कहबी? अरे सुन ना, नहि होइ छै ने तऽ नेने जो कतौ भसा दिअ, बुझली? नहि तऽ दोसर कए देबू। चल हम नहि करबै दोसर। कहै छै एकटा लए नुआ ना भात आ दोसर लए हिया फाट। एकटा आयल छै तकरा तऽ ई गजन करै छी तू, आ दोसर हेतै तकरा कोन गजन करबी तू? रे रामलाल, दोसर कए देबो। आ गेलौ कोना गेलौ छौ कतऽ? लहरनिया चुट्टी जकाँ हरदम एना फपियाइत रहै छै किया गे? गेलै लहरनिया चुट्टी फेर आइ भए गेलै अङ्गनामे, फेर हर हर खटखट शुरू भए जेतै। आइ काल्हि एकर मोने मियाइत देखै छियै की ने की। हमरा जे बच्चा नहि भेल छै तऽ की करियै, कुशके कुशपुतर बना लियै? आइयो देखै छियै समस्ये छै अङ्गनामे, हमरा मायके तऽ थाहे नहि भेटै छै यार। ककरा मनमे की तकलीफ छै नहि छै किछो बुझै छै? है पोता है पोती, है पोता है पोती, पोता पोती लए कऽ घूर कर भी गे। जो ने तोरा जे मन है से कर कर, हम नहि करबै दोसर बियाह। हरदम मन हर रहै छै गर्मी आइ काल्हि यार। भनसो भात नहि अखनी तक भेल छै, आ एतै माँ तऽ कम नहि बजतै हमरा पर। हे अलक्षणी, अखनी तोहर तोरा कुल्हामे ऊख नहि पड़लो आ अखनी तू बढ़बे करै छी, कखनी धियापुता हमर खा कऽ जेतै? बेटा बेटी हमरा छै ने गे। करिते छै जे माँ काम। तोरा नहि भेलो गे बझिनिया धिया पुता एकोटा, तऽ हमरो नहि छै। सब धिया पुता जे हमर भूखले छै। अरे बझिनिया, कखनी खेतै हमर धिया पुता जेतै? तोरा तऽ भेल नहि छौ जे लोकके धिया पुता के बुझबी दर्द आ भूख आ पियास। अहाँ कथी लए बझिनिया कहै छियै? कोनो हम अपनासँ बाँच छियै तऽ ओ तऽ भगवान नहि देलकै, भगवान नहि हमर दुःख बुझलकै। कोइ अपनासँ बझिनिया बनै छै? हम की करबै, हमर दुःख नहि भगवान बुझलकै तऽ। गै, हमरा आर लिए भगवान छलै, तोरा लिए भगवान कतऽ चलि गेलौ? दिल छौ आत्मा शुद्ध, देखी बझिनिया नहि तऽ गै ककरा ने टोल पर पोता पोती भेलै ढुनमुन टुनमुन करे रे बझिनिया गै। गै 5 बरस भए गेलौ, आब कहिया तो बूढ़मे हेतौ? आँय गै, जेना टोल पर लड़ै छियै तेना लोग लड़ऽ नहि दैया। ये अहाँके भेल पता पोती? हँ तऽ जरल छै बाजन। छै अहाँके पुतोह बाज बझिनिए यऽ बाझे यऽ सुनै सुनै तऽ हमरा गो माथा हमर गरम भए मन करे यार टोल पने लड़ी हम। माँ बजनिया तऽ ओते देब हमरा कहै छै से किछु हमरा उतरि देलै, लेकिन आइ तलक कहियो हमरा लगल छै डॉक्टर लग देखबै लए? कहियो आइ तलक एकोटा गोटी दबाइ जे हँ किए नहि होइ छै धिया पुता सेहो तक देखने छै लग? कोनो धामी लग, कोनो किछो लग, 12टा लोकके धिया पुता पुतोहु बाझिन भए जाइ छै या चाहे कोइ घरमे, तऽ 12 ठिना लए जाइ छै देखबै सुनबै लए जे की भऽ गेल छै जे धिया पुता नहि होइ छै। लेकिन अहाँ आइ तलक हमरा कहियो कतहु लऽ गेल छियै? कतहु लऽ गेल छै? हमरा आरके कोन थामी लग गेल रहियै, कोन डॉक्टर लग गेल रहियै गे तब भेलै गे बझिनिया गे? तोहर तऽ सुति उठि कऽ मुँह देखै छियै तऽ हमर साइड ओहि दिन खराब भए गेल, पेटो ने भरै छै। सबके माँ एक रंग नहि ने दिन दै छै भगवान। अहाँके दऽ देलक ओहि नंग, हमरा नहि देलकै तऽ हम की करबै? अहाँ छियै ने हमर माँ, अहीं देखा सुना देबै। हँ, हमरा या माय कहै छी आ बाप कहै छी आ कुछो कहै छी, हमही देबो तोरा बच्चा जनमे कऽ। देखा देतियै ने डॉक्टर लग। डॉक्टर लग पैसा पर बड़ सुरता यऽ, पैसा पर लए कऽ जेतै डॉक्टर लग तब ओकरा धिया पुता हेतै। हे बझिनिया, तू बोलि नहि सकै छै हमरा अङ्गनामे एको दाय। बझिनिया कहाँ के नहीं तस देख, काम कर लगे, भनसा कर लगे। एक तऽ तू छा अपना तऽ बझिनिया तऽ लोग धिया पुता के की बुझबही दर्द आ भूख आ पियास गई। बझिनिया सब दिन बेर के बझिनिया। यै काकी, एहन एहन बात लोक पुतहु के कहलकै? बड़ सुनै छी अहाँके बात तखनसँ। के छी बात चिकनी गए? हमरा ठिना बात चिकना आबै छी गए? बात चिकनी नहीं सान गए, तोरा ठिना कहियो गेलियो बात चिकना आबै लए हमरा गया? केकरो बेटी के बियाह कर के लेने छियै तऽ ओते लोक बाझिन बाझिन कहलकै या अपने घर में कहबै बाझिन तऽ लोक नहि कहत? ककरो मुँह से नहि सुनै छी से अहाँ पुतहु दिया बाझिन कहैत। कहियो तऽ जचेलियै नहि, भागो। ए के छी बात चिकनी? कनी आना आबे, कनी घुसै तऽ। ये काकी। हाँ। ओना नहि लोक कहै है बेटी पुतोहु के, ओना कहलकै या जेहने अपन बेटी तेहने उहो बेटी यऽ। हाँ। कहै छी कथी, अहाँ कहियो कोनो डॉक्टरो लग लऽ गेलियै, कोनो धामियो ओझा लग लऽ गेलियै? लोकके नहि होई तऽ सात ठिमन लऽ जाइ, सात घर देखबै आ से यहाँ तऽ नहि लए गेलियै कतहु, से तऽ नहि देखेलियै हमे कतहु। आँय, एकरा देखाइए कऽ की करबै हम? गे देखाइए के की करबै? लोक कहै छै सात देवता ढाइ कऽ ई धिया पुता भेलै यऽ, हमरा बहुरिया के लागी तू एकोटा देवता ढा ली गे? कोन देवता के जगह ढाहि देबै भए जेतौ? सुनै छियै एकर गप सब? सुनै छियै? ओना नहि बाजू ने काकी, लोक अपन बेटा पुतोहु के की नहि करै छै। हरदम उल्लू बनर करने रहिए हमरा कनिया के। बेचारी लए कनिया ले रे, कते एक टका सोच लए छै। ले, चलि जो डॉक्टर लग, धामी लग, ओना तब नहि हेतौ करू। धिया पुता। जो ने। सुनू काकी, ओना हाथ पर चमकेला से नहि हैत। एकटा धामी छै तऽ ओकरा लग देखबै नहि तऽ तुरन्ते बाल बच्चा होइ छै, बुझलियै? ओकर नाम छै डीपी शास्त्री। कतऽ छै? ओहिठाम गाछी लग बैठल रहै छै। ए तपस्वी हेतै, पराक्रमी हेतै, तब ओकरा पुता है दे दे धिया पुता। तोरा कहाँ गेलह कतौ? केना के भेल? ये तऽ सबके देह एके रंग रहै छै काकी। एकरा तऽ कतबो कहतै अहूँ नहि कतौ गेली ओ तऽ तऽ एलै जेहने एलै तेहने ठड़ा छै। आ सौंसे रामायण पढ़ि लिअ आ सीता ककर बेटी छै से बुझै लए तैयार नहि छै। ओना अरे तऽ जे मुर्ख जकाँ करबै से नहि ज्ञान करू। होइ छौ। अहाँ एते बुद्धिजीवक के छै एहि गाँव में? अरे ओहिना बनबै तऽ हेलो, हेतै। तू माता पिता छी, ई आगाड़ी लए कऽ जेतै भौजी तब ने हेतै ये। हाँ ये बौआ, की ले जाउ ने काकी अखनो है। कनिया, हाथ तात धोला आ जा दुनू प्राणी आ मैं जाइ छो। भोरे भोर पहर छै, अखनी समय नीक छै। हाँ, भोरे भिनसर केकरो नजर तजर नहि, अपन केओ बाजेबो करत तऽ नहि बाजब नहि। ये दीदी, की कहू, 5 साल से तऽ यही नंगे छै, बुझलियै ने? देखे न रहती तऽ कहिया ने धिया पुता भेल रहती, लेकिन कहियो नहि तलक देखा देलकै डॉक्टर वैद्य सब। की करू हमे? ई कहियो ने डॉक्टर वैद्य से देखेलकै। की कहब, देखे न रहती तऽ एते दिन से तऽ हमरा धिया पुता भेल रहती ने। हाँ है कनिया, हेबे करतै, विश्वास राख ने, हेबे करतै। ले तू चुप, हरदम ठुनकैत रहै छी, ए, घुनुर घुनुर करैत रहै छी। ये ओकरा टेंशन रहै। लेट होइ छै तऽ ओहो बैठल हेतौ, कोनो चलि जेतौ तब। हाँ, जाउ ने। हँ। ये जाउ ने की ताकै छी चलू ना अहाँ कनी। चलू चलू सभे गोरा। चल तू देखना सुनना छ, हमरा आरके नहि देखना छै। तऽ लए कऽ चलू चल। ना। एकरा आगूमे छै, लए कऽ चल। आ चप्पल लए ले ने टांग में। छोड़ दे, नहि लेतै चप्पल। चलू ने यै ओते साध। हे वएह छै चप्पल पिन ने लेबी। चप्पल ताप्पल के छोड़ू ना, जे समस्या ये से पहिने बुझ। चलू। आ चलू। चलू। ए चल के ना चल। हमहूँ जेबा। चल ना, तू तो हरदम असन गुनाहे बात सब बजै छी।